कनी आँच लगाबऽ ने। अधन भेला? अरे बहू, की अधन भेलै? कनिका बाकी अधन होइ छै दीदी। ये केना अहाँ एते दिन एहि बुढ़िया लग रहि गेली? बुढ़िया तऽ खाली मारिते रही भरि दिन। केना रहली से हम बुझै छियै। आब कथी करू, घरवाला विदेश में है, मजबूरियो में आता ओकर शासन सही के रह पड़े। जब भी तभी गाड़िए दैत रही। सुनऽ पड़तौ, कथी करबा, अभी तऽ सुनही पड़तौ ना। हमरा मन तऽ करे कहिया उड़ि जाउ एतऽ से चिड़िया जकाँ। भौजी, खाना नहि भेल? खाना तऽ होय वाला है, लेकिन अपन माय से परमिशन लऽ के एली खाय ले। खाहु ले आब जे माय से हम परमिशन ले ले। जेना अपन माय के व्यवहार अहाँ के नहीं पता है। आय एते मेहनत से खाना हम सब बनबै छियै आ ऊ शासन चले तऽ पहिले के खैते आ पहिले के नहीं खैते। भूख लागल है बड़ी कस के। हाँ तो जाओ, लिखित में लऽ के आओ माय से, जाओ। गे दैया, गे दैया, गे एहन कतौ जमाना भेलैया? देखी सबके पुतोह कुछो कहै छै नहि टा के बात एके बाजी लड़ उठी आ हमरा कपार ने सटा गेलै केहन। आँय, कथी गुरमेंटी होइ है तीनू के? कहाँ कुछो अधन। की रे? हाँ, नहि कथू, भूख लागल छल तऽ भात दिया पूछली। भूख लागल छलौ? हाँ। आ या तऽ भात चढ़ले हो गए। वो भऽ जेतै 5 मिनट में। 5 मिनट के नंगरी नंगरे तऽ बनै छै गाय। आँय, दुनू मौगी बैठ कर या मुँह में मुँह जोड़ने अखनी तक भात नहि भेलैया। गे घोघी देबो हम कनपट्टा लाल काका। माय, भूख बड़ी कस के लागल। कस के लगल हुआ? हमर कोन खेबे? केना कह ना करे जी, चढ़वा बहू के चढ़ा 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 के रखने रहैया। मम्मा, ओना के मारै छी खाली? गय दैया, गय दैया, गे तो हमरा मुँह मुँह लगबै छै गाय? आँय, सपनो रूपी ने सोचने छलियै मुँह लगै तो सबटा ई बुढ़ौरा के काम है। मारा पथरा अपने चलि जाय घर में जमे के बात साफ। भोरे भोर की भेल अहाँके? दिमाग खराब भऽ गेल? खबरदार, चुप रहू। यहाँ एगो के मोछ हम बिछ लेब से कह दै छी। दिमाग कतऽ हबे अहाँके? कैला बता है छी? बता हम होइ छी। अहाँ कैला आगि में पेट्रोल डालै छियै? हैं, मर्डर कऽ देत सबके। दीदी ये, बुढ़िया मारतै की जानी गेली, डर तऽ लगे। केला कहि दिलियै बुढ़िया के? चुप न, बुढ़बा फरछिया लेतै। की बात है? है, अहाँके दिमाग खराब भेल ये? हमरा यहाँ जखन तखन घर में सबके एकदम हरबीरा मचेले रखने। गय दैया, गय दैया, जोर छी हम घर परिवार हम पागल छी? बुद्धि भ्रष्ट भऽ गेल बुद्धि। खबरदार, इशारा से मान जाओ, नहीं तो पिचरम पिचरा कऽ देब हम। हमरा नहीं यहाँ चिन्है छी? कोन ढंग के यहाँ बेटी पुतहु के शासन केने छियै? अब सेहे बात हम कहै छलियै। जे हम कहबै से हुआ चाही, अहाँ चुप रहू। अहाँ बुझतो मात्र में सबके मारि खिबै छी ने। भगवान, हमर ई मुँह ले ले। तऽ कैला बजै छी बीच में? सब परिवार के सोपारी जाके कतौ देबौ गे। कथी के बुझै छी? आँय, बेलवा कही के या अपने जाना फोन ये। धियो पुता। फेरो मारे फूलो दीदी सबके। तऽ हम कथी करी? ओकर सब दिन के काम यही ने रही है। चलू ने, एक बेर देख लै छी, कपार हाथ फोड़ि देतै तब। ए जाए उनटा अपने सब गाय पड़ देत। कोनो बात बुझि जेतै आइ। चलू, देखी ने, बड़ा चिचिया ई सब है। चलू। तो तो भगवान से कान पकड़ के उठ बस का, कान पकड़ के उठ बस का, उठ बस का। आ तोरा बोले फुटलो हुआ, फुटलो हुआ तोरा गाय। ए, छोड़ ना दिया। चुपली यहाँ जाए, चुपिया चापिया रह जा। ये काकी, कैला ओने मारे छी सबके सब दिना? कथी बाजले? ठीक है तऽ कहियो काकी, सब दिन हिटलर रहै छै बनैत। ये तो दुनू हमरा घर के गार्जियन भगले कि ना भगले? चरसा बिगाड़ देबो से कह दै छियै। काकी, तू कते शासन कर छी कि शांत से रह ना। तो हमरा सिखेबे तऽ हम बुझबो रह? आँय, तोरा हम बौआ हाथ उठ जा तहन निकल जो हमरा घर से। हेलमन ठंडा सुनि लेली ना। आय राम, तो मौगी के बात पर हमरा समझाबे अबै छलै हा? आँय, अपना घर परिवार के नहीं हम डांटू? जो निकाल यहाँ से, मुंह उठा के गल फुलिया चलि अबैया। समझना ये पाप है बुढ़िया के। देख ले बौआ, हाथ उठ जाता हम कुछ देबै। यहाँ उठाओ, हमर उठाओ, बेटा पुतहु नहीं आते दुआरे, जो नहीं तऽ टांग पर टांग धऽ के चीर देती। खून है सब कैला आबै छी, खून हेतै घर में सब। आ तोरा तोरा पर गुमान भऽ गेलौ आँय? पठरू साइ कमाइ है मार चप चप्पल से हम अखिन के हम भऽ गेलै तऽ कते हल्ला दै अधन छै। जरि कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? यहाँ पर हाथ रखबै छियै, खाय ला अबैया है कुटनी रखा, कुट देब हम। साल में कहियो नहीं देखै छी बुढ़िया के चुप रहे। तो रहे नहीं है एक दिन तो कौन न कौन महीना में हम चंडालनी है, बोलले बगैर रह नहीं सकी, लेकिन एक दिन साल में मौन व्रत रखे। ओकर मन व्रत रखने नहीं रखने कोन फर्क पड़ी है? आइए दीदी। जिंदगी भर मार खाते रहबी अपना सब। आब कथी करबै, कहुनो कर्म में लिखा गेल कुट्टी पिट्टी वाली साउस, तऽ आब झेल ही पड़त। खुशी के खबर, खुशी के खबर, खुशी के खबर। दूर हमरा सब ला कथी खुशी के खबर हेतै? नहीं आ बात नहीं बुझलिए, काल नहीं माई के मन व्रत है। हाँ? हाँ। अच्छा, सचो? साचो कहै छी तऽ माई के साल में एक के बारी मन व्रत होए। से तो हमरो पता है, लेकिन काल्हे है। काल्हे पर गाय my गाय गे कुट्टी पिट्टी वाली बुढ़िया गे, काल मौन व्रत में तोरा हम उर्री बिर्री देखबो। कथी करबै? कथी करबै हमरा? मजा एतै। हाँ। घरे से हम परेशान छी, ककरा कथी सबके अपने मर्जी चले है घर पर। बाबू, हैं? लेकिन अहाँ सन मजबूर मर्द हम कहियो नहीं देखने छली की। हाँ। एकटा मर्द मर्द जकाँ होइ है, आय एहन होइ है। देखियौ काल्हि के झगड़ा जे भेल छलै माय जरे अहाँके हमरा सबके पिट्टम पिट्टा उठेने छलै, ओहि के कारण से ओहि के ईर बान्हि के आइ माय भोरे से ककरो से कुछो नहीं बजै। ई गहट, ई गहट भेलै माय के, ककरो से बजबे नहीं करे है। ककरो से ने? नहीं, अहाँके मर्दानगी कतऽ गेल यौ बाबू? बाबू, आँय? आरा रा रा, माय के जे हम आइ गेलियै ने बजाबे, तऽ माय हमरा कथी कहिए? उहुं, नहि बजलियै बुढ़िया के हे देखो। भगवान, हम ओकरा की करिए हमरा समझ में नहीं अबैया। बाबू। आँय? माय तऽ ईर बान्हि के अब बैठल, कहे नहीं बजबै तऽ नहीं बजबै। हाँ, ईर के गांठ लगा के बैसल है। केना ने बते कनिया, तू ठीके कहै छौ, हमरा ई तऽ मौग बना के रख देने छै। हाँ। एकरा हम नहीं छोड़बै। हाँ बाबू, छोड़े के नहीं है। आइ नहीं छोड़बै। मरे छी तऽ मरे जकाँ रहू, मौगी तऽ हम सब छीते छी ना। ठीके कहला, ये एकरा हम सब गर्दा उड़ा। मौगिए बनबै। हाँ। भेल। आइ मौगिया, तोरा मन में की विचार छौ से कहता रतोरी के। ए की भेल बाजला? कनिया सब ठीके कहै छै। ए बाबूजी, बाबू हम कहने छली ना, आय तऽ घर वाला से नहीं बचते, दिनो दू चप्पल। ए बजबा के तू हमरा के ससाइड दियो से कहता। घमंड गया my गया। बाबू, अहाँ कतनो कहबी ना तऽ माय नहीं बाजे वाला होबै। जोरा टुनकी वाला रे, आइ मन भरत नहीं रहितौ तऽ सब प्राणी के थुरि दी। गया my गया बाबू यौ। आँय? अहाँ मरद नहीं छियै? आँय? एते घमंड कर रहल है, अहाँ कथी ताकै छी मुँह? तू सब रुक। ए बोल ना, कथी कहै छियौ? तू ले गेल। देखियौ एते बेइज्जती, एते बेइज्जती। अरे बा, तोरा पौड़ी देखबे आ शासन चलबे अभी तक ला। हमरा पता से देखते रहो। तऽ तू मुँह देखते छौ। ए, पानी फेकलकै, बाप रे। ए, गुड्डी! आइ बर्दाश्त कयने छी, आइ देखै छी जम्मे के मुँह खुलल है। यदि हमर जे मुँह खुललै तऽ सबके पानी चढ़ा देबै। बाप रे बाप, बाबू ना। इग्नोर। हो बाबू। बेइज्जती करी अहाँके। हे भगवान। हाँ। ए बाज ना। कहे घर से सुने निकल नहीं। जाइला बाबू, अहाँके घर से निकलना कही। हम नहीं। घर से निकाले ला करू। ए, गया माँ गया बाबू, आँय? कहे घर से निकल जो, हमरा नजर के सामने से हट जो। हम निकलबै घर से। हाँ। निकाल दो, तोरा निकाल देबो हम। बर्दाश्त करै छियै, एक साल के केला पबनी हमरा आइ भंग करऽ चाहैया, केकरो नहीं छोड़बो। करड़ कने खेलियो तऽ फेर हमर नाम कलकतिया वाली ना। घर में तू जेते करबी से हेतै। बाते ही मत। आइ आइ तू सब मुंह देखै छा, मारे ले गर्दा उड़ा दे के देखला हमारा। शासन नहीं चलेगी। के बुझाइ छै? अब शासन नहीं चलेगी, शासन नहीं चलेगी। अरे मारना नहीं, मारना नहीं चलेगी। नहीं बचतै, नहीं बचतै एते। नहीं चल- नहीं चल- नहीं आइए दीदी, एते जे मारी से एका मुँह खोलती तब? ए आई कथी मुँह खोलते, आई के लागी फ्री है, काल के काल देखल जेतै। मारो। के बुझाइ छै? केना ने बुझै मारा? गे my गे, बड़ा तोड़ देलकै। कथी भेला? बाबू, आँय? माय के मन व्रत खुलि गेलै। कथी? बाबू, तू तऽ हमरा बता देला। हम नहि, हम मरि हम तऽ गेलियै। मारि देतै आब। आब केना हेतै रे? करल के खेतै। रुक, छला तऽ नहि एलै है अखनी एलै है। अहाँ के पिटलक? तो बाजा वाला चल तऽ कतऽ जाइ छी? के बात? माय, हमर कोनो गलती नहीं, सबटा दीदी केलकै। दीदी केलकै या तो केना के हमरा मारले है? नौटंकी करै छै। एक बीच के छै, खा जब वहाँ तोरा ये कतऽ जेबे या? चल सब प्राणी केने हम भरि दिना ड्यूटी कऽ के थोड़ा लियो तऽ फेर कि नहि?